बहुत बहुत धन्यवाद आ बहुत बहुत हृदयसँ प्रभुके दिससँ आशीष। हमरा लोकनि एहि धरती पर जतेक दिन जतेक काल तक विराजमान छी अर्थात जीवित छी तऽ एहि धरती परक जिनगीमे हमरा सबके हृदयमे हमरा सबके परिवारमे हमरा सबके व्यक्तिगत जिनगीमे शान्ति रहैक एहि बातक इच्छा समस्त लोकके रहै छनि। जतेक लोक छथि सबके मोनमे ई बात रहै छनि। मुदा की वस्तुतः ई स्थिति अहाँके अछि? ई अहीं बता सकलहुँ हेँ, हम तऽ नहि बता सकलहुँ हेँ। कारण कि अहाँके जिनगी अहाँके अइ, अहाँ जानैत छी कि वास्तवमे हमरा जिनगीमे आराम अइ, हमरा जिनगीमे शान्ति अइ आ हमरा जिनगीमे जेना हम चाहै छी ओहि तरह चलि रहल अछि। एहि बातके सन्दर्भमे पवित्र पोथी बाइबिलमे एकटा बात लिखल गेल अछि। कने ध्यान दियौ आ सुनियौक। लिखल गेल अइ कि संसारसँ जँ अहाँ मिताई करब तऽ अहाँ एहि सब बातसँ वञ्चित भऽ जायब। एक गोटे ई सुनिकऽ तमसा गेलखिन आ हमरा ऊपर बहुत बेसी खिसिया गेलखिन। बाजऽ लागलखिन कि यौ जहन हमरा लोकनि संसारमे रहैत छी अहाँ कहै छी यौ संसारसँ मिताई नहि करियौ हुनकासँ दोस्ती नहि करियौ तहन कतऽ जाकऽ रहब? किएक तऽ मनुख तऽ सामाजिक प्राणी होइत अछि। की एहि बातक अहाँ नहि पढ़लहुँ हेँ? हम हुनका कहलियनि कि बात सत्य अइ मुदा पवित्र पोथी बाइबिल की कहैत अछि तकरा अहाँ बुझियौ। हमरा लोकनि पवित्र पोथी बाइबिलक एकटा हवाला हुनका देलियनि आ कहलियनि कि देखियौ यरमिया नबी बाजैत छथि कि ज्ञानक कमीके कारणे हमर लोक नाश भऽ रहल छथि। कारण कि हमरा लोकनि कोनो बातक अपने हिसाबसँ बुझैत छी आ अपने हिसाबसँ कहैत छी। ई बात नहि करबाक चाही। मुदा परमेश्वरक वचन की कहैत अछि तकरा पर ध्यान दियौ। जँ अहाँक लग पवित्र पोथी बाइबिल अछि तऽ अहाँ देख सकलहुँ हेँ याकूबके पत्री आ तकर 4 अध्याय 1 पदसँ लऽ कऽ 4 पदमे। ओहिठाम बड स्पष्टताके साथ परमेश्वरके पवित्र वचन हमरासँ अहाँसँ गप कऽ रहल अइ, बता रहल अइ किएक हमरा सबके संसारसँ मिताई नहि करबाक अइ। संसारसँ मतलब भेलैक बुरा चीजसँ दोस्ती केनाइ। किनको किनको अमल लागि जाइत छनि, ओ दोस्ती कऽ लैत छथि अनर्थ बातसँ। ई भेल संसारसँ मिताई। केकरो केकरो एहन दोस्तसँ दोस्ती भऽ जाइत छनि जे खाली खराबे काम कऽ रहल छथि, तऽ ई भेल संसारसँ मिताई नहि करबाक आज्ञा। एहि तरहक चीजसँ, एहि तरहक बातसँ बचबाक लेल परमेश्वरक पवित्र वचन शिक्षा दैत अछि। जँ अहाँ एहि 3 चीजसँ बचऽ चाहैत छी तऽ अहाँके ई 3 गप करऽ पड़त। पहिल गप अइ कि स्वयंके संयमित करियौक, अर्थात परमेश्वरके वचनके अनुसार स्वयंके लऽ कऽ चलियौक। दोसर गप अइ कि समृद्ध आ समृद्धताके तरफ अर्थात धन धान्यके तरफ ध्यान बेसी नहि दियौक, नहि तऽ अहाँके मन भटकत आओर अहाँ संसारेक जकाँ भऽ जायब। तेसर गप कि संसारमे बहुत तरहके झकझकौआ सब सामान रहैत अछि, तऽ ओहि झकझकौआ सामानक दिस ध्यान नहि दियौक आ नहि तऽ अहूँ हुनके जकाँ भऽ जायब। ई 3 बातसँ बचिकऽ रहबाक अछि। एहिके लेल याकूब अपन पत्रीमे, अपन पोथीमे लिखने छथिन कि संसारसँ मिताई नहि करब, हुनकासँ बचिकऽ रहब। आब तऽ स्पष्ट भऽ गेल होइत कि की हम बाजऽ चाहैत छी आ परमेश्वरक वचन अहाँसँ की कहऽ चाहैत अछि। परमेश्वरक वचन पवित्र अछि, परमेश्वरक वचन सामर्थी अछि, परमेश्वरक वचन मनुखके जे दू पाँव आ दू हाथवला छथि हुनका वस्तुतः एक नीक लोक बना दैत अछि। की अहाँ नीक लोक बनऽ नहि चाहैत छी? परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ एकटा नीक मनुख बनि जाउ, एकटा नीक लोक बनि जाउ आ परमेश्वरके नजरिमे आबि कऽ एहि बातक करैत चलू। जँ अहाँ एहि तरहे चलबैक, एहि तरहे गप करबैक, तहने अहाँ परमेश्वरके ओहि विधानके तहने अहाँ परमेश्वर तहने अहाँ परमेश्वरके ओहि विधानके बुझि पायब, ओहि बातक समझ पायब। कालान्तरमे सब किछु नीक भऽ जायत, कालान्तरमे सब किछु बढ़िआँ भऽ जायत। परमेश्वर चाहैत छथि कि अहाँ हुनका सङ्गमे बनल रहू। प्रभु एहि बातक निदान अहाँके देने छथिन। हम जानैत छी कि अहाँ सब किछु परमेश्वरक दयासँ कऽ सकलहुँ हेँ। संत पौलुस एकठाम अपन पत्रीमे लिखने छथिन कि जे हमरा सामर्थ्य दैत छथि हुनका सामर्थ्यमे हम सब किछु कऽ सकलहुँ हेँ। तहन एहन लोक सबसँ मिताई कऽ कऽ अहाँ किएक अपन जिनगीके खराब कऽ रहलहुँ हेँ? खराब नहि करियौक, किएक तऽ प्रभु चाहैत छथि कि अहाँ नीक भऽ जाउ आओर आगाँ बढ़ैत चलैत जाउ। एहि तरहक लोकसँ मिताई नहि राखियौक। यैह थिक संसारसँ नहि मिताई करबाके आज्ञा। आब तऽ अहाँ बुझि गेल होबैक कि प्रभुक वचन, परमेश्वरक वचन, सामर्थी वचन अहाँके की सिखाबैत अछि। आजुक दिन अब एहिठाम विदा लेब। धन्यवाद।